मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। बेसी प्यार प्यार नहीं आ करो। ज्यादा जे बोलले त परबे जका तोरा आनि देबो हम। परवा लेखा आनि दे। हां, चिल्ला हमरा। त सलेश बाबा के सजाइए देत ना, ओकरा अथी के करबी त सलेश बाबा न देही साला अथी सजाए जमावरा ले खो। हां तार खो। खाए त हाथ जोड़ के ना खा ले। ले बा जो सब एको को न रह देबो घर में हम। झूठे के सलेश बाबा सलेश बाबा करै छै। नौटंकी जो, हमरा ले। छोड़। देखिए छोड़। खियाबै छी के हमरा जो। लाइट जाते, लाइट जाते, हे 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 लाइट जाते कोठा कहां के। जो हम नहीं खाबू त तू न केकरो पेट में जिया जो सलेश। पेट भर ली ओकर, पेट भर ले। पेट भरबै छै, उहे पेट भरबै छै आ ओकरा बाद में मारि देबी। केहन छै गे? त लटा दियो ओकरा। आ यहाँ के, आ यहाँ के खाइ दे त बड़ नीक ने। ज्यादा बजबै त कहि दै छी ओहे देबू हम परबा जकाँ। ए हम छोड़ दे और ई जमौरा कह करी। हम परवा लेखा आइर दे ई कांदू अपने परबा मने। के पोसैया खिबैया बच्चा जकाँ खुआ ओकरा जतिया सलेश बाबा के उहे चढ़ा देतै। सलेश बाबा खाइ छै त बड़ खाइ के शौक है त केना नहीं खियाबै छी? से सलेश बाबा खाइ छै कि खाइ छै हम ही तोरे संसार आदमी खाइ छै। त मान ले छी त नहीं खाइ है, उ मने मने खा ले है। मान ले से अपना मन से। सलेश बाबा न कहै छै कि हमरा मान परबा। तब मने से मान सलेश लिहा। बाबा कहै छै हमरा लड्डू चढ़ो, मिठाई चढ़ो, परबा न चढ़ो। केना चली है? जीव नहीं मांगे छी सलेश बाबा। जीव नहीं मांगे, लोग खुशी से नहीं दे, हम खुशी से दे। खुशी से प्रसादी चढ़ो ना। कैला हम चुप जा दे जमावरा करबा त देबो हम मुँह लाल कके। हम खुशी से परेवा माले से हम परेवा चढ़ाबे, अहाँ जा कथु करू। हाँ गे उल्टे चोर कोतवाल के डांटे ना। ए ये कथी चोरा ककरा ले चोर लियो? बोली गे? ककरा चोर बोलली तू? चोर ने तोरा बोली ना, ए, अपने बोली जे त बोली खसी से से बोली। सही छौ। हमरा गर्लफ्रेंड के सामने में जे हमरा बेइज्जती करे छै, एक बेर जे कुत्ता जका हुलका देबो न छौरी, सीधे मुंह नोच लेतौ। गयो मैं गयो होश मैं में रह तू। आहू बुढ़वा के छौरी बिन चटनी वाली छौरी गयो मैं। ओ त तू कथी मर्दावा छे? तू त छौरिए छे। गयो बुढ़वा और छौरी के लाज शरम नहीं लागलो? कनको जे बुद्धि हो ना पास में, आ मतार बाप इनको संस्कार देलो ना ते बुढ़वा के छोड़ आ जो मतार बाप के सहारा जी। ए ए अच्छा गे देखबे त ए चुप। एकरा जे कुछ तोरा जो करबाई के बदला बुझल चल। हां लग तो के निक निक बात ने करवा लग तू रे। जे तू हमर माय छे जे निक बात कहै छे। ओहन बेटा के त नून चटा के मार देबे के चाही। त हमर बाप तोरा छोड़ दितौ। जाई त है कोरी बक बक। देखी छे एक के लोटा मारो भसकाए देब। हां चलू ना, मुंह कान फोड़ दे छौरी। की? हे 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 रुकू रुकू। अरे बा रे पहले गोर त लागू। एकरो गोर अच्छा, लागऽ गोर लागऽ पड़तै। पड़ै छै। लागऽ पड़ै छै कथी लगवाबै छी हम? भेलो। हाँ आ आब हाथ दियौ। आ पहले हाथ दियौ ने तऽ पहले टांगे दै छी। हौ केना तू ये ना के चढ़ तब ना चढ़ब। पहले हाथ दियौ ना। हां बुझै छी। अरे बाप रे बाप देख केते बुझ। हां ए ओना कैला चढ़ू ना। तोरा त मन में खोट छो। अरे बा हमरा मन में खोट हे एहन बात केला बजै त छी? हाथ के केला ना भीड़ देलियै या? त ना हाथ में ने भीड़ त अहाँ के टांग पे केना याद ये? त ये ना के चढ़बी तब ना पुगबी। आ ओना के जे कहीं उनेट जाब तब भागिए से आ बड़ फटा छी। हे ओहन बात ने बोलू। अरे हमरा जका शुद्ध आत्मा कत मिलत? एहन ना जे करबी बिहेव राखबी ना त कोनो कस्टमर नहीं आबे। केने चढ़ा? ए पिफी जका छौरू सब नटंकी करै छै। हे? हमरा ना पर ककरा चढ़तै। कहलियै पिफी पिफी जका जका के देखै छी पर्स, एक पर्स जे लागत ना त माथा गुलगुला एक जायत। 300 रुपया में देखलियो बड़ बढ़िया मुंह कान हौ। ई अथी कथी कहै छी बाघ जका पेलने छै बाघ छाप त हमरा बुझायल नीक छै त याद ई त सीधे चढ़ल जाइ छै माथा पर। अरे याहू जे चढ़ल छै माथा पर से। सुन न त ई मुंह कान देख के लोग के झुलाबै छै नहीं बुझली? हम कहलियै नीक घर के छै हाँ। बढ़िया पढ़ल लिखल छै त तू त पूरा लहंगना बुझाइ छै। हां त वही से त तोर कैरेक्टर एते लूज हो। बाबा सुनो ना। हां बोलो ना। हाथ देख देबी हमर? अरे हाथ क्या, मैं तो पैर भी देख देता है। पैरों में भविष्य रही छै। अरे बा अरे बालिके सबके तो पैरे से भविष्य शुरू होता है। हाँ तो बुझा बहुत नामी बाबा छे। अरे नामी के पूरे ही 5-7 कोस पे मेरे जैसा बाबा नहीं मिलेगा। ये अगल बगल में जो बाबा सब है ना, ये तो हमरा चेला के चेला सब है। हाँ। ये सब मेरा चेला का चेला सब है, मैं अंतर्यामी हूँ। तो बाबा ये कहू ना जे हमरा भविष्य में की छे लिखल? तुम्हारा भविष्य में? हाँ। अरे पहले हाथ से दिखलाओ। लियो। ओहो बालिके ये दाहिना हाथ नहीं होता है लड़की का योग, ये बामा हाथ दिखलाओ। ए बम्मा। हाँ। लिया। बालिके, तुम्हारा हाथ बहुत मुलायम है। अहाँ के हम कहै छी भविष्य देखा कि हाथ देखऽ के लेल? अरे बाप, तब हाथे में न भविष्य रहेगा? पहले चेक नहीं करेगा हाथ को? बालिके, उतना संकोच मत मानो ना। अरे बाबा के पास आया है ना। लाओ लाओ बालिके, डरो मत। बालिके, थोड़ा इधर ससुरो ना। लिया। और रुको, हम ही ससर जाता है, मेरा हाथ नहीं ना फूकता है। बालिके, तुम्हारा योग्य तो बहुत अच्छा है। की सब छै हमरा भविष्य में? ओ बहुत कुछ है, लेकिन एक बहुत गंभीर समस्या भी है। कथी बाबा? आहा, अरे चिंता नहीं न करो, बाबा तेरे काल के पास मंगाया है। सब समस्या एक के बार में मिलेगा, अब खा जाएगा। ठीक है बाबा, जल्दी जल्दी देख दिए। आ, जल्दी जल्दी नहीं होता है बालिके, सब चीज स्थिर से होता है। आ, जैसा जैसा मैं बोलेगा वैसा वैसा बोलना। ठीक। ठीक है? ठीक। तुम्हारा हाथ लरम गुज गुज करता है। स्पॉन्ज छै ना। हाँ, तो वही तो करता है ना। तऽ अहाँ हमर रेखा देखै छी कि हाथ के गुजगुजाबै छी? अरे रेखा नहीं देखता है, रेखा के चेक करता है कि रेखा किधर घूम के आया है। इएह सब तऽ छै रेखा। वो रेखा नहीं ना है, वो तो पैनी है। हाँ देखो, एक बात बोले बालिका? हाँ। तुम्हारा नसीब में दो पति है। गुमाय गुमाय हे, हम दूगो बियाह नहीं करब। अरे बालिके, मजबूरी में करना पड़ेगा ना। एक पति तो बियाह होगा आ 3 महीना के बाद में चले जाएगा। हम दूगो बियाह नहीं करबे। है, हमर सखी दूगो बियाह नहीं करते। अरे वो नहीं करेगा, लेकिन लिखा है इसमें थोड़ा खर्चा बर्चा लगेगा तो एक पति को साइड कर देगा। खर्चा लगती तऽ साइड भऽ जेतै आप ना? पूरे साइड हो जाएगा। तऽ कते करऽ पड़तै खर्चा? आ वैसे तो दूसरा को रहता ना, जैसे ये बालिके सब है तो इसको तो 15-17 हजार लगता। हाँ, आ तुमको ज्यादा नहीं, 1151 रुपया में हो जाएगा काम। प्रणाम। होली है। ए, रह, रह, शांत रह। दारू पी लै छी आ बोआल घुरैत रहै छी। काका, पीबा। हट, कन के पिला ना। तोहे पी खौ के। हाँ। कथी लए पियै छी? होली है भाई, होली है। ए, कने अलगे से गप कर ने, मुँह महकै छौ। पिलिया काका, पिलिया के सुना ना। रह ना, रह ना। ना। कथी छियै जे ई दारू पियै छी? पीबा, मस्त चीज काका, मस्त। हे, हमरा जरूरी काम छै। आई बहुत जरूरी। सुना ना, कहलिए काका, एक बोतल के दाम। हट। दाम। एक बोतल के दाम, दारू के दाम हम नहीं देबो। तो जब पतो होली में कोनो कंजूसी नहीं काका, तो हम क्रिया जब पतो। होली के मतलब की होइ छै? दारू पीनाइ? अच्छा, दारू पीते तब होली होइ छै। ए। मजे न आबै छै होली में, न पिए छै तऽ दारू। ए, राम राम करै छी आ दारू पियै छी? आय काका। राम आ सीता केहन फगुआ खेलले रहै। तहन कहले हमरा हमरा ई मस्त काका, जवाब। हमरा जा दे, हमरा बेर भेलै, बहुत जरूरी काम छै। सुना ना, एना करा ना, पैसा न देबा। नहि छौ हमरा संगमे काका, पैसा। एक बोतल मजा आ जेतै, एक हमरा बोतल। संगमे पैसा नहि छौ। अरे ना करा ना, होली के समय काका हम न छोड़बा तारा, पाँच सात गो जोगिरा सुनाबा ना। ए, आब उ उमर रहलै हमर जोगिरा गाबै बला। सुनाबा कि ना? सुनाबा कि ना से का सुनाबा? ए। पातो ना तऽ जाय नहीं देबा। आब बुढ़बा। हमर उमर नहि देखै छी। जाय नहि देबा। सब केस पाकि गेलै, मुँह महकै छौ, अलगे से गप कर। भाग, जाय नहीं देबा। सुनाबा कि ना? सुना काका, काका चल सुना। अरे अरे, तू तते बाजै छी जे हम तऽ बाजबे नहि करबा, होली तऽ पीनी छी। देखै नहि छी, सब केस पाकि गेलैए, आब हो। जोगिरिया गाबैत रहबै। तब कहे पक तो बूढ़ भेला तऽ पकबे करतो ना। बुझाइ छै ई गदहा नहि मानतै, हमरा कहै पड़तै जोगिरा। कहे। हँ, तऽ पहिने तू अपन मुँह बंद कर। आ मुँह चुप। हँ, आ सुनी, जो भात खस नहीं पड़िया ना काका, हम नहीं खसी छी, गावन मजे। आ सारा रा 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 सारा रा रा सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा। कह कहे चो जोगीरा बौआ तू सुन, कहे चो जोगीरा बौआ तू दही ताली, कहे चो जोगीरा बौआ तू दही ताली, भरल सभा में आबि के रक्षा करते माता काली। कहे सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा काका सारा रा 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 रा। ये मार ढोलक बाजे, ढोलक बाजे ताल से, लहू चुबे गाल से, पोछले रूमाल से, सारा रा रा सारा रा रा सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा। सर की नाचे पतर की, देखैया छोटकी नाचैया मोटकी, सारा रा रा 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 सारा रा रा सारा रा सारा रा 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 हाँ सारा रा रा सारा रा। हाँ मंगल खायल मंगल मंगले मंगल, आय मंगल खायल मंगल मंगले मंगल, आ मंगल मंगला के की ने मारे जंगले जंगल। कहे सारा रा रा सारा रा रा सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा। चांदनी का रात देखो झिलमिल तारे, चांदनी का रात देखो झिलमिल तारे, आ लत्ता कपड़ा खोल दो नदिया के किनारे, लत्ता कपड़ा खोल दो नदिया के किनारे, आ जानी अगर मस्त घैला डूबे नहीं, जानी अगर मस्त घैला डूबे नहीं, आ लड़की जबरदस्त कमर हिले नहीं। जोगी रा सारा रा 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 सारा रा रा। धर के रगड़, धर के रगड़, हम नहीं रगड़। सारा रा रा सारा रा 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 रा। गिन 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 कटोरा, गिन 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 कटोरा। हाँ राजा सारा मेरी करना है। रा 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 सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा हाँ सारा रा रा सारा रा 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 सारा रा रा सारा रा रा सारा रा रा ये हाँ सारा रा रा। ओना देखी मारना हम जब आबी तो ओतऽ जाके देखबी तो पानि में जा गिरा देखबी तो हां देखबी तो देखा देखा की देखा चल की देखाबी देखा हाय। देखा ना धक्का नहीं मार, कह दे छियो देखबी तो या मार लियो, कह दे छियो धक्का नहीं मार, मार लियो है कह दे छियो धक्का देख ले न मार के देखा देखबी तो की करबी जमाना करी छे देखा देखबी तो हां, देखबी। छोड़ दे छियो से बुझी छी तू हम नहीं छोड़बै। अही रे बा ए कह दे छियो धक्का कथी करबी ले धक्के देबो हाय। की कर ली देख- धक्का देबो तो कह दे छियो या ए देखी त कपड़ा एते साफ सुथरा पहले विचार केहन घटिया हो। तोरा से घटिया नहीं विचार छै हाय देख लो कह दे छियो ठीक रहो तो है की बजा ठीक रहतै, की बजा ठीक त ककरा बजा धक्का दे के देखबी तो गिरा दिया हाय। गिरा दिया कह दे छियो गिरा दिया हाथ नहीं लगा सके छे या लगा लियो है कह दे छियो छोरी देखबी तो है ढकल दिया अब कौन लगे कह दे छियो है यत्ते गर्दन ले से तब चिल्ले के चिल्ले हा हां गर्दनिया आ, ये- गर्दनिया देल नहीं छै मारी से के हाय। मारी के मारता कह दे छियो पानि में छोरी कह दे छियो छोरी हाय ढकल दिया ए हाथ हाथ नहीं लगा सके छे कह दे छियो या लगा ले हाथ या लगा लियो की करबी तू देखबी तो आप कते लगाइयो देखबी तो छोरी गिरा छोड़ के देखा लेता देखबी तो हिम्मत है देखा तो छोड़ के ए कह दे छियो उंगरा दियो का ऐ। उंगरा दियो, उंगरा दियो हां बाबा सेफ्टी वाला छै त कथी छोड़ देबो देने के ते हैं? गिरा दियो हां गिरा दियो का सुन ना अब गोर लगै छी, गोर लगै छी, हमरा माफ कर दियौ, हम नहीं यहाँ सबसे मुँह लगै छै नहीं जीतब। छोड़ के छोड़ के बड़ा सब टाइट टाइट गरीब आदमी आबे छी। नहीं अपन औकात पर हैं दूगो धिया पुता है नहीं कमाएब तऽ कथी खतै धिया पुता। हां तब ले ना लाइन पर सिटी लाइन पकड़ ले आ तो अपना सिटी लाइन पकड़ ले। धिया के सोच नहीं रहो एखन तोरा धिया पुता के सोच चलि एलो। लेकिन हम तऽ ओहन कोनो खराब बात नहीं कहली ना अहाँ सबके। तो सुनो वह अपन सिटी आ निकल जाओ बिट्टी भ जाओ ई दीदी के दीदी अगे सौतीन के डार तोड़ देले गे पक सौतीन नहीं तर गे सौतीन के छलू आ ई के बाप रे। आगे सौतीन के केकर बेटी छे, केकर बेटी छे के सौतीन? तोरा घंटा न रहलू बजबे के, हम साइड बजेती ना। सौतीन नहीं तरे पूरा दूध हेरा देल के सौतीन मुझे दुछियाई के बेटी के दीदी के दीदी के हमर त ई पतली के फोड़ देलकै गे। गे सौतीन गे, के केकर बेटी छे? का सौतीन त करार के खा जबाऊ, हम नहीं छोड़बाऊ। एते मेहनत से दूध ले लिया के छलिया सोचने ई सौतीन गे, सौतीन गे। देख देख दैया गे हमार बिरबो के नाश कर दे गे। सौ दियो ठुनका, दियो ठुनका, केकर बेटी छे के सौतीन? बोल ना, चुप कैला छे? ए हजूर, एहन बात केला बोल छ? तो केहन बात बोली छे? आ मुँह कान त बड़ी सुंदर छ, तब दामो सुंदर लगाब छ ना। तो सुंदर से कोनो काम लगाबे छियै ओ दाम? हजूर, ओहन बात नहीं हुन छ, ले लेल छ ना, काम लाग छ। हमहूँ तऽ कहै छी 1000 में दऽ दियौ ना। घर वाला सब विदेश गए को छ? हाँ। तै से त पैसा के कोनो कमी न हुन छ, त ल लेल छ ना। हाँ, घर वाला विदेश गेल छै, एकर मतलब की जे हम पैसा की उड़ाबी है जा ई? हाँ। विदेशिया के घर वाली छै त तोरे दऽ दियौ सबटा पाइ। ओते कैला छम छिकनी जका बात करिन छ? हाँ? तो ई ब्लैंकेट बेचाल छै कि हमर अथी करायल छै बुराइ? हम त ब्लैंकेटे बेचे आन छ, त ओना छम छम घर छ त किनका मन दुखान छ न, भोरे भोरे के समय छ। हाँ, तोरा कथी के मन दुखान छ? हाँ, तू आयल छ ब्लैंकेट बेचे के ओना मन ओना दुखान छ? सामान कैला फेकिन छ तपाईहरू? तपाईहरूको मनमा के छ? अहाँ एना एना बात किया बोलै छियै? अहाँके सामाने फेंके वाला अहूँ के उठा के फेंक देबे खा। ए ओहन बात नहीं बोल छ, हमार केहन से बात नहीं बोलबै? केहन बात बोलबै? देखिन छ? हाँ, की देखिन छ? की देखिन छ? देखो हजूर, धक्का नहीं लगाइन छ हमरो। ऐसे ऐसे गांव घर में सब बोला भी अखन गांव घर के लोग का बोलाबी हन। गांव घर के लोग के क्या घर छ? बोला गांव के लोग सब क्या घर छ? हां, देखा दियो। कथी देखा दी? देखा दियो। ओए ओए, देखा दियो, देखा दियो। ले हजूर, ले ब्लैंकेट बेचबे? हां, ओइ में गोतनिया दे, ओइ में गोतनिया दे। ओ हजूर, हो ओ हजूर, हम गरीब आदमी से बोला नहीं करता था, धिया पुता वाला आदमी छ। धिया पुता वाला आदमी छ त ये हरकत केला छ? हैं हजूर, वाला हरकत कुछो न ले, हम गलती बात बोल छ। चाइना के आनते, जापान के आनते, कोरिया वायरस लगा लगा के बेचाई भैया आ उनटा ये कौन छ, कौन छ? हजूर, नहीं लेवे के मन छ त यार, लेकिन इतना सामान फेंकल छ, गलत बात सब ई सब छ। अब हाथ आई दिन से तू सबक सीख ले, कोनो लड़की के ना देख के छम छिकनी आ फम छिकनी ने बोल। हाथ पात कर छ, जबरदस्ती कर छ, जबरदस्ती की देश छ? काची के जबरदस्ती है ई? मुंह न लगाबिन छ। ना अपन बढ़िया बिस्तर भागे जैसा उठेबा कि उठा देबा कपार पर? ए मैं उठा लेल छ। त तोहर बोझ के उठाब जा। तुम लोग जान छ, भोरे भोरे बोनी खराब कर दिन छ। बोनी खराब कर दिन भोरे छ। भोर कक्कर मुंह देख लेला भर दिन के कौआ कहाँ के किचिर किचिर जान छ। चल चल। केना से केना बनी, कथी कथी मौगी के ये न सुनै छी? हाँ, ये तिनका दूरे तोरी के की भेल ये ई बड़ी खन से कोशिश करै छियै, होइबे न करै। केना बनै छै? हमरा तऽ बना बान्हे न अबैया। एने रहै छै, दू गो भऽ गेलै तऽ। बान्हियौ न नीक से। ये नीक बान्हू तऽ, बान्ह तऽ लिउ तऽ। एकरा एना करू आ पकड़ू तऽ ई रुकि जाउ ये। रुकू रुकू, हे चटाइयो बने के लूर ना हब। हे वह ये ने चीज बांधते गर्दन खसा जाए भट। या बेटा भ गेलै, टाइयो बने के लूर नहीं है। ई वही बानू, हमरा न हबल लूर तुर। बाप जिंदगी में हम धोती कुर्ता खेते बनिया धोती कुर्ता रहै छै, ऐल फैल रहल, हवा लगित रहल। टांग हाथ फ्री रहै छै। आ ई बुझाइए हमरा जेना बुझाइए कि देवाल के भीतरी में टाँसि देने। ये हमरा बुझाइए ना ई मर्दबा बड़का दे देले है। बड़का है? देखी ना एते टा के टाई होय है, ये एतबे टा के रहते, ई बड़का केना भ गेलै ये? हाँ ये दूरे बा दू गो दे देने। ये मर्दबा के तो ठका गेलै मर्दबा। अरे बा दू गो दे देने ये। ये के रुपया में यानी कि दूटा चीज भ गेल। जहिया कीन के लेली तहिया कहबो न केली। हाँ ये। फेरो दीदी एगो। आ ये। लेकिन एक बात जानै छियै, हम तऽ अहाँके बात पर तऽ पेन तऽ ले लिअ। हाँ। ई पेन ले लिअ, ई पेन ले लिअ, लेकिन हमरा एहिमे सकेत जकाँ बुझाइए। सकेत जकाँ बुझाइए कि ने? हाँ। लेकिन सुंदर कते नीक लागै छै, आब न कहते हीरो है। देखी तऽ दूर कथी कथी हीरो, एम्हर ई फाटल, एम्हर फाटल हे है। भगवान, ये फैशन है। फैशन कथी है? ई एगो अंग्रेजी बोझ धऽ देने, अपन पहचान धऽ देने, बुझली रे? ओ सार सब जायके तऽ गेलै आ उ पूरा अपन छाप छोड़ के गेलै। आईना में जाके देखबै कनी मुंह कान के नीक लगे ऊपर से नीचा। हम आईना में जाके देखबै तऽ हमरा कहती हे धोती कुर्ता वाला। ये आईना में जाके ई पेनला से कोई अंग्रेज के नहीं कहती कि देखी धोती कुर्ता में असगरवा अंग्रेज लगै छै। कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। हाँ उहे तऽ हम कहै छी, कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। ना कत्ता गेली धोती कुर्ता, कत्ता गेली कोट पैंट। दुछू अहाँ से तऽ बाते करना बेकार है। आइए लेकिन हम तऽ कहै छी छोड़ू ई सब। ई नहीं के ना कोट पैंट पर टाइयो नीक लागैत रहै छै, लेकिन हमरो बान्हे नहीं आबै है। तऽ उहे ने कहै छी, बान्हे एबे ने करी। आ कोट कहै छी जे अपन पोशाक है ओही पर ध्यान दियौ। ला ना हम ई त्यो ट्राई करै छी, प्रयास करै छी, हेती तऽ हेती, नहीं हेती तऽ कथी अहाँ प्रयास करब? देखी देखी खुजि जाइ। छोड़ू ना। भैंसी के बान्है छी तेना बान्है छी पगहा। अहाँ तऽ नीचा हाथ करू, बान्ह तऽ पहिले तू। ए हमरा तऽ गरम लगैया, ठीके कहै छी। ये कते बढ़िया धोती कुर्ता रहै छी, हवा लगै छी, कथी अहाँ हमरा झूठे के बाप रे बाप। हे हमहूँ बंद करू चुपे चापे, बुझले? झूठी घमा गेली। ओने ना घमाइ छै, बियाह शादी में लोग नीक से जाही ना। चल फिर से पागली के दैया। दूर एना करू। आ? एक के झंझट छोड़ू, हमरा बुते ई पोशाक तोशाक हमरा बुते न होय। सुन रुकू ना, यहाँ के पेरीटा पड़त, हम केनो के पानि उन दै पेने के चक्कर में पराने छोड़ा ले। ना हम केनो के बान्हि दै छियै। केहनो के बान्हि दै छी आ फेर उ लोग एहन पिक्की नहीं मारे लागे। रुकू रुकू ना, या भेल जाइ है कनी कनी। रह दी न कनिका ढील ले। हाँ ओ ढील तो रह दो। हमरा कहलियै? और नहीं तऽ ककरा कहलियै? अहाँ अलावा और के छै? हाँ सुनू ना। कहू ना। दोस्ती? हम? हाँ। हमरो से? औसे। अहाँके टोपी बहुत सुंदर छै। त्रिदेव फिल्म के नसरुद्दीन शाह के जेना। बहुत हैंडसम छी। और ओहिके साथ साथ बहुत सुंदरो छी अहाँ। स्मार्ट बहुत लगै छी। अहाँके शर्ट, शर्ट के कलर अहाँके फेसे जैसन है। और अहाँके जूता तारीफ कर नहीं सकै छी। ए भैया आइल देने है। भैया ला दिल है। हाँ। सुनू ना, बम्बई के जूता है। शादी वादी भ गेलै की? हमर नहीं, अभी नहीं भेल है। ओना तऽ हमरो सबके नहीं भेल छै। अहाँ सबके नहीं भेल है? नहीं छी भेल। ठीक है, बढ़िया है। ओना अहूँ सब बड़ सुंदर लगै छी। से तऽ हबे करै छी बचपने से। हाँ बड़ सुंदर। अहूँ सब कहैया गाम गाम के अहाँ सब बड़ सुंदर छी दुनू। अहाँके कान के जे बाली है वो बाली न बल्ला बुझाइया। ठीक बात बुझली, हम जब चूड़िए के तो लगा लै छी। एगो बात कहू? कहू ना। ई सुन के कान में के है? ई हाँ नानी देने रहे। ए जन्मदिन पे? हाँ। बड़ सुंदर लगैया। अपना सब दोस्ती बनब। हाँ बनब दोस्ती। एक बात कहू? हाँ कहू ना। ओना तऽ हमरा गाममे लड़का लड़की दोस्ती नहि करी है। आइ गार्डनमे अयली है तऽ अहाँ सबके देखलियै, ओना अहाँ सन सन लड़की से हम कहियो बातो न ना केने ना छी। ना ना, हम सब दिल के बहुत साफ छी, दूध जैसा। ना से तो सही बात है, बड़ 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 फ्री छी अहाँ सब। फ्री छी। हाँ। हाँ। कहलियै करब तऽ? कथी? दोस्ती। दोस्ती करब के, करब के। तऽ ठीक है, एना करू। एना? हाँ। एना के के कोन दोस्ती होइए? हमरा सबके जब बहुत क्लोज के दोस्ती बनै छी ना, हाँ। बहुत नजीक के, तऽ हमसब एहने के करै छियै। ई? हाँ। तऽ लिउ ने, कऽ लेली। हाँ। हाँ, हाँ। ए बहुत नीक। ताली। धन्यवाद धन्यवाद। अहूँके धन्यवाद। आब दुनू के दोस्त, तीनू के दोस्त। हाँ दोस्त दोस्त। सुनू ना। हाँ कहू ना। आई नया नया दोस्त बनली अपना सब, नहीं गे? हाँ, और हाँ। हमरे तरफ से हाँ। आई दोस्ती के चाय पार्टी करै छी। आई? Tea party. Party? हाँ, आ यहाँ के नाम से हमसब पार्टी करबै, वो चाय के। चाय के होटल में। पार्टी? हाँ। नहीं नहीं नहीं, अहाँ क्यों तलाश नहीं करऽ पड़तै, हम अपना तरफ से दै छी। होते, चलो ना ता, चलो ठीक है, चलो चलो। बस रखो ही बा। आय काय काजे बेला? तू हमरा से प्रेम करे छे कि पूरा गांव में हमरा घिनाबी छे? आय हम कर अपना मन से घिनेलु, तू मन से न चलिया त त हमरा मजबूरन वही पर चढ़ के आ कूदे पड़त रहला ना। ई कोन तरीका भेलै मनावे के? ई हमर तरीका है असगरू। हां भेलो। आय आय नहीं, हम पूछ डालिया, तू वही पर जो डाल गया मार भी तो। उ कहलुआ जे तोरा उतारे के लेल बियाह करै छी तोरा से। बियाह नहीं करबे। तोरा संग के के बियाह करते? बोलो झूठ। बोलो बोलो। कथी भेलो? हम तोरा से बियाह करबो, लेकिन एगो शपथ पर। शपथ पर? हाँ। बोला तोरा लागी तो सब शपथ करे के लागी तैयार छियो। ई दारू छोड़ा पड़तो। दारू? हाँ। ले छोड़ देलियो, फोड़ देलियो। कई का भेवतै? तब तब एते कोई के बीच में तू कान पकड़ के 10 बजे उठ बैठ कर। अच्छा का बीच में? हाँ। ले तोरा लागी हम कुछ भी करे के तैयार छी हम। ले ए 2 3। आए सुन ना। कथी? 2-3 घंटे का घटा दे ना, जा दुखाया। ए, नहीं घटे, आप नहीं उठ घटे। बैठ कर नहीं सकले। आए तार चुप कर चुप। चाय। अब आओ जा दुखा गेलो दादा। कहीं का काम करना। ठीक है, एगो चीज और करे पड़तो। आए, आ कान छोड़ दियो। नहीं, मुर्गी बन। मुर्गी? हाँ। आ तोरा भाई, ई त काय को साथ काय चली है? तो तो नहीं कर सके छी हमरा लेल। आ सुन, तोरा लेल हम सब कुछ करबाओ। तो मुर्गी बन। मुर्गी बन जाबाओ। हाँ। लेकिन अंडा नहीं देबाओ। तो हम कहाँ के छो अंडा देबे, तू मुर्गी बन ना। मुर्गी? हाँ। अल्लाह बन छियो। अब्बा। ला, गाय, अंडा देके तो आलाओ। ताकि ना अंडा आलाओ। अब कान पकड़, आ कहीं जाना नहीं करबो। ओहने कह क मुर्गिया बन क। लेना, तोहर शपथ खा छियो, तू मर जाए। आई के बाद दारू, शराब, गांजा, भांग कुछ नहीं खाबाओ। तोहर कसम, अगर हमरा जोरे बियाह करे पड़तो। हाँ। कह जाय छियो, चल। आ ई नाटक तो नहीं करबी पहले। कुछ नहीं करबाओ। तू हमरा जोरे बियाह कर ले, कुछ ना करबाओ। तो तू जो ना तले अपन घर बियाह करबे तब ना जेबो तोरा घरे। भैया, हमरा दिल दे, कोई दिन आबो कहिया?